मंदिरके एक बार अहाँके मंदिरके अंदर लऽ जाइ छी, भगवानके सेहो दर्शन करा रहल छी। तऽ चलू आब हम अंदर चलै छी। मिथिला सम्पूर्ण मिथिलावासीके आइ हम उच्चैठ भगवती स्थान जा रहल छी। अखन हम हाईवे पर छी, किछु समयके बाद हम मंदिरके अंदर पहुँच जायब। तऽ अहाँ सब सुनल किछु वीडियो छोट छिन बना कऽ आओर माताजीके दर्शन सेहो कराबी मिथिलावासीके। तऽ चलू हम उच्चैठ भगवती स्थानमे आब हम प्रवेश करै छी। आओर ई मन्दिर अहाँके बिहारमे अछि, मधुबनी जिलामे अछि, बहुत प्रसिद्ध मन्दिर यऽ। मन्दिर अहाँके बेनीपट्टीमे पड़ैए उच्चैठ भगवती स्थान। तऽ ओहिठाम अहाँ सबके दर्शन चलू। हम अखन दुर्गा स्थान पहुँच चुकल छी आओर एतयसँ जाइ छी गेट छै, मछली गेट छै। अगर अहाँ सबके आबऽके हुए तऽ एतऽ एबू पहिले आओर ओतऽसँ अहाँके आब मन्दिरमे लऽ जाइ छी। धीरे धीरे देखियौ मन्दिरके दृश्य अहाँके देखायब। अहाँ सब देख सकै छी जे ई उच्चैठ मन्दिर छै, तऽ हम अहाँ सबके लऽ जा रहल छी। देख देख सकै छी अहाँ सब उच्चैठके छै आओर अहाँके आब मन्दिरमे लऽ जा रहल छी। धीरे धीरे ई एहन दृश्य भेटत एबै तऽ। आओर अहाँके आब चलू मन्दिरमे लऽ जाइ छी। अहाँ सबके एंट्री कऽ रहल छी उच्चैठ भगवतीके अन्दर। मन्दिरके गेट छै, एतऽ सब प्रणाम करलक। तऽ अहाँ सब देख लियौ मिथिलावासी, ई उच्चैठ छै, उच्चैठ मन्दिर। आर ई पूरा कैंपस छै मन्दिरके। एक बार अहाँके मन्दिरके अन्दर लऽ जाइ छी, भगवानके सेहो दर्शन करा रहल छी। तऽ चलू आब हम अन्दर चलै छी। अहाँ सब देख सकै छी अखन भीड़ नहि यऽ। जहन भीड़ रहै छै ने, दुर्गा पूजा आबै छै तऽ अक्टूबरमे एहि डरके प्रवेश करऽके अहाँके रास्ता नहि मिलत, देह पारमे चढ़ल रहै छै। ई तऽ अहाँके एखन किछु नहि देखाइ दैए, ई तऽ पूरा सिम्पल छै। पूरा ई सब फूल रहैए, भरल रहै छै। ई एखन अहाँके खाली देखाइए। आओर अहाँके चलू आब हम मैयाके दर्शन सेहो कराबै छी। इएह गेट छै एतयसँ। चलू ई उच्चैठ भगवतीके गेट यऽ सिद्ध। ई देखियौ उच्चैठ भगवतीके गेट। अहाँके मन्दिरके अन्दर लऽ जाइ छी। लाइव कैमरा चालू केने है। ई जे अहाँ सब देखै छियै, ई दुर्गा पूजामे पूरा फुल रहैए। आओर ई देखियौ अखन पूरा खाली छै। आ ई जे देखै छियै, ई पोखरि तालाब अइ। तालाब आब अहाँ सबके लऽ जाइ छी, तालाबमे केना हाथ धो कऽ जाइ छी। देखियौ आप यहाँ पे बोटिंग है, पोखर है। तऽ ई भेल तालाब। एहिमे सब आबै छै तऽ मतलब पैर हाथ धोलथि आओर सब पूजा करऽ लागि गेलथि। देखियौ ई एना कऽ जाइ छथि। ई तऽ अहाँ एखन कोनो भीड़ नहि देखै छी। जहन ई जे पूजा आबै छै, दुर्गा पूजा अक्टूबरमे होइ छै, तऽ ई जे देख चारू साइड पोखरिके देखै छी, घर जकाँ देखा रहल छै। अहाँके जूम कऽ कऽ देखा रहल छी। एहि दऽ कऽ नम्बर लागि कऽ अबै छै, एना केना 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 कऽ आयत आर एहिके अन्दर मन्दिरमे प्रवेश करै छै। देखियौ अहाँके ई देखियौ तालाब अहाँके देखबै छी। पोखरि देखियौ कते नीक लागै छै। ई देखियौ पोखरि सब देखियौ, एहिमे सब पैर धोलथि आ सब श्रद्धालु सब जाइ छथिन। देखियौ चारू साइड। आर एहि पर एहिसँ एतेसँ नम्बर लागल रहै छै। दुर्गा पूजा जहन आबै छै तऽ एतेसँ नम्बर लागल रहै छै। नम्बर लागैत लागैत बहुत अन्दर तक जाइ छै। देखियौ केना ने केना, देखियौ एहि सब पर आदमी रहै छै। करोड़ोके संख्यामे आदमी रहत अहाँके एहिपर। माताजीके देखियौ अहाँ सब दर्शन देखियौ हैया ई एते रहै छै, घंटी छै ई। एहिपर अहाँके अखंड दीप जरैत रहै छै ऊपरमे। पंडाजीके घर सेहो भेलै। ई देखियौ मन्दिरके, देखियौ ई कैंपस ये। आर एहिपर 1.5 2 करोड़के संख्यामे आदमी आयल रहै जहन दुर्गा पूजा होइए तहन। देखै छियै ने, 1.5 2 करोड़के आदमी। एखन तऽ केओ आदमी अहाँ सबके नहि देखाइ दैत हैत। आ जहन पूजा अबै छै तऽ 1.5 2 करोड़के संख्यामे आदमी रहै छै। देखियौ ई पूरा एखनो तैयो एहिठमा जे छै से जे केओ अबै छै सबके मनोकामना पूरा होइ छनि। एक बेर अहूँ सब आबिकऽ देखियौ, मधुबनी जिलाके बेनीपट्टीमे अइ उच्चैठ भगवती स्थान। कहबै अहाँके चलि चलि आयब। आओर अहाँके देखियौ पूरा एखन खाली छै, एखन खैर ओतेक आदमी नहि अइ। ई उच्चैठ भगवतीके फोटो छनि। मंदिरोके अहाँके देखायब, मंदिरोके दृश्य छै। मंदिरोके दृश्य अहाँके केना ई फोटो लागल छनि बाहरमे। आर अहूका देख लियौ। आइ जे देखै छी हिनका, ई जे छै से हमरे सने एहिमे रहै छथि। हिनका देख लियौ एखन ड्रेस। ई जहन दुर्गा पूजा आबै छै, ओहिमे करोड़ो 2 करोड़के संख्यामे आदमी रहै छथि, चारू साइड भरल रहै छै। एखन तऽ केओ नहि छै, एखन तऽ पूरा खाली छै। तऽ यहाँ सब देख लियौ, देखियौ ई एहिपर अहाँके आपके सेवाके कार्यालय सेहो रहैए एहिमे। आर एखन सङ्ग हम अहाँ सबके आबऽके हैत उच्चैठ, एक जरूर एबै। ई मधुबनी जिलाके बेनीपट्टीमे अइ। अहाँ सब आयब, सावन अयले हैब, जिनका से आबऽ के छै एक बार आबि के देख सकै छी, बहुत नीक मंदिर है। बस अगर हमर वीडियो नीक लगा तऽ चैनल के सब्सक्राइब करब, लाइक शेयर कमेंट। आर ई हमरे दोस्त छथि, इहो हमरा संगे वीडियो बनबै छथि। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।